घर एतै ओ राम जी आई पिया घर एतै ओ राम जी आई पिया घर एतै ओ राम जी आई पिया घर एतै। दूध लागै छै। आ नीके रहू, नीके रहू, नीके रहू। ए हट लो राखि दै छियै। आइ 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 आइ। गोर लागै छै। आ नीके रहू, नीके रहू कनिया, नीके रहू गै। कहलियै हन हाँ हाँ कि ओ अपने नहि एलखिन की? नहि, राजा बाबू नहि आयल। मालिक हुनका छुट्टिए नहि देलकै, ताहिके चलते नहि आयल। छुट्टी नहि देलकै? हाँ, सामान भेजवा देलक हन। दियौ, दहियौ, दहियौ सामान। यानी कि काल्हि बरसाइत पाबनि छै, अपने नहि एलखिन हँ तऽ फिर हम केना के पूजा करबै हुनका बिना? अरे बरसाइत पबनी दुआरे तऽ हम आम लैए लेलियै। की भऽ गेलै? कोनो दिक्कत नहि। हाँ, अच्छा ठीक छै, रखू दीदी, भैयाके पानि दै छी। जल्दी दीदी, हम दऽ दै छी। अरे बरसाइत पबनी है तऽ हम बाजारमे लैए लेलियै आम, लीची, ई सब लऽ लेलहुँ सब सब। हाँ। अच्छा। अहूँ लए लऽ लेलहुँ, कनियो लए लऽ लेलहुँ। तऽ अपने कुछ कहलखिन हँ कि नहि? ठीक तऽ छथुन ने? हूँ, बढ़िआँ है। कमाइ खटाइ अखन कमाइ खटाइ दियौ। कथी लए झूठो के बजेबै ओकरा? नहि छुट्टी देलकै मालिक तऽ की करतै आब? अच्छा कहलियै ओ हम चाहलकै हम जाओ गाँव, लेकिन मालिक हमरे छुट्टी देलकै। ओना के हुनका कहने रहियै कि बरसाइत पाबनि है 19 तारीख के, अहाँ चलि आयब सबेर सकाल, लेकिन नहिए एलखिन। आब की भऽ गेलै? अच्छा कहलियै हम नाश्ता नहि तो बरसाइत पबनी अहाँ मना लिअ। कहलियै हन कि नाश्तामे समोसा मंगा दी की बाजारसँ? नहि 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 नहि, समोसा मंगबैके कोइ जरूरी नहि। तऽ क्या दिन बढ़िया हेतनि खायमे। अरे प्याज तऽ अपना ओतऽ देखबे केलियै अखन। आँय, ओ बाड़ी मे तऽ प्याज रोपनिए छी। से तऽ प्याज रोपने छियै। उएह के पत्ता खोटि कऽ हमरा बहुत दिन भऽ गेल ओ पत्ता के कचरी खेनाइ। अच्छा अच्छा, तऽ ठीक छै, अहाँके पत्ता हम काटि के लेने आबै छी आ हुनका एनिया ओकरे कचरी बना लेबै। हाँ हाँ, कनिया एनिया, ई जा कनिया के हाथ में दऽ दियौ। बन आम है या लीची है, काल्हि बरसाइत पबनी करते ना, दऽ दियौ। आम लीची तऽ भेज देलखिन, लेकिन अपने अयबे तऽ नहि केलखिन ने। की भऽ गेलै तऽ? अच्छा हम आबै छी, प्याज के पत्ता काटि कऽ आ ओकर बाद कचरी बनाबै छी। आहा, दीदी, बनाउ, बनाउ। चलू, जल्दी बना दै छी। हाँ, चल चलथिन ने हमरा साथे। आबै छी तऽ ई सब सैंत कऽ राखि लै छी हम। चलो तऽ प्याज के पत्ता लाबै छी, आबत ना। ओकरा तऽ कोनो धैने फिकर नहि है का हाँ। कि से आयल है कन छट छट कऽ के पानि दियै। दीदी, पत्ता कते तोड़ि लेले? ओते पत्ता सब भऽ जेतै नहि? नहि, आओर कनि तोड़ो पड़ै। आओर तोड़ि लियै। ठीक छै, कोइ बात नहि। भैया बहुत दिनके बाद एलखिन हँ तऽ हुनका गाँव घरके चीज खाय ला मन लागल छै, ओहो अपना सबके हाथ के। सही। शहर बाजार में ई सब चीज कहाँ मिलता? ई सब नहि मिलैत रहै। नहीं नहीं, मिले छै शहर बाजार में। ई बहुते भऽ गेलै। भऽ जेतै। भऽ जेतै ना? हाँ। चलो तऽ जाके फटाफट काटि कऽ ई देबै, प्याज के पत्ता देबै, प्याज देबै, मिरचाइ देबै, बेसन देबै, सब मसाला देबै आ धऽ कऽ तब तैर देबै। चलो थे, चलो थे। भैया इंतजार इंतजार करते तऽ की आबि गेलखिन हँ, हम तोड़ि लेतियै ना। बढ़िया केलहुँ, बढ़िया केलहुँ। हाँ। पत्ते के बनाउ कनि बढ़िया से। अच्छा। चटका। ठीक छै, बना दै छियै। दीदी, लोटा। की लेबै? दीदी, हाँ। बताथुन ना। जाई न गे, कनि से संग दऽ दी ना। कनि काटि देथुन। हमर झेल नहि एलै से हमर कनि ए भावो के। हमरा आब तऽ नहि हेतै काटो। हमर भावो छट छट करि रहल यऽ एखन हमरा खातिर, मतलब कचरी केना खिया, केना के बनैयै जल्दी जल्दी से भाई खेतै। हाँ, आ तोहर से लगबो से तू नहि, तोरा एको रत्ती माया दरक नहि। बुझ, हम काटि लै छियै सबटा किया। कनिया, मोन केना दिन करे, जाइ छी सुतै लए कनि। अच्छा दीदी, हम सबटा बुझै छियै, हिनका कहाँ नहि पड़तै। भैया आयल छै तऽ दुआरे मन होइ कि कखनी जाउ घर वाला ला। जाथुन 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 जाथुन। मरबै, घरमे घुसि गेलै आ हमर बाबूके देखा, कचरी के तैयारी कर रहल है। एहि मौगियाके कोनो चिन्ते फिकर नहि कि से आयल हतन से के लिए की बनाउ नहि बनाउ एको बेर पुछबो नहि करै हे आँय? एहि भावोके देखक तऽ भावोके अपन घरवला नहि एलै ताहि खातिर देखक बुझै भैंसुरके कनि की खियैयै नहि खियैयै से सोचैए आ हमरा बौके कोनो चिन्ते नहि कनिया हाँ भैया की कहै छथिन की सब भऽ रहल है ओने कुछ नहि कचरी बनबऽ के तैयारी करै छी आइ अहाँके दियादनी कतऽ चलि गेल बड़की दीदी तऽ हिनके पास गेल रहथिन ने हम देखो ओ घरमे घुसले छै कलबो नहि केलै देखो दीदी कहलकै हमरा नींद लगत हम कहलियै जाथुन हमरा मन हिनका पास गेल होते देखथुन ने घर में गेलै नहि देखथुन ने जाथुन ने हम की देखिए कुछ होए की नहीं नहीं कुछो नहीं होय दीदी के बड़ नीक छलखिन नहि नहि कुछ होए है उहुं। मन तन खराब हेतै कहू ने हम इहो बात सब हमरा सिखबऽ पड़तै हिनका आँय बड़ छथिन हिनका अपने ज्ञान होइके चाही जाथुन ने घरमे गेलै हन जाथुन भावो भऽ के आब एहन बात कहै छी तऽ देखै छियै जाके जाथुन जाके देखै छी ए झोरा अहाँ कतऽ पड़ल है हम धऽ लेबै जाथुन ई। जाइ छी देखै छी केम्हर गेलहुँ ये बुझ एकरा देख ये तोरी बहिनी बहिनी के नहि या है उठू ने ये की भऽ गेल ये अहाँके आँय की कहू केना दिन मोन करऽ लगल तेँ आबि के सुति रहल छी। अरे भाय सर हमेशा खाली बेमरिया ही पड़ल रहत ऐसे अयला सैके कनि मानदान करितहक आँय आगत भागत करितहक की खायत हमर सैन नहि खायत ओहिके बारेमे पुछतहक एको बेर पुछलियै अहाँ आँय से तऽ नहि हम अहाँसँ तऽ नीक तऽ कनिआँके देखै छियै ओहि बेचारीके नहि घरवला अयलै आँय आ तैयो देखियौ तऽ चाहे भैंसुरके की खियैयै पियैयै कथीमे खुश रहतै बहुत दिनके बाद एलै परदेसी से सोचि रहल है बेचारी आ ओ करि रहल है कथीके तैयारी हैं आ तू घरमे आबि कऽ घुसिया गेल हमरा केना तोरा दिन- चिंता फिकर नहि से से आयल कि नहि आयल चिंता छै मोन केना दिन कोन की करबै बट बात करैया तोरा से तऽ बात करनाइ बेकार बाते करनाइ बेकार सुत बेमरिया ही नहि आइ अपने रहिथिन तऽ कते खुश होइते हमरा हाथके कचरी सब खा कऽ आ ओ सब ओ जे रहिथिन तऽ आओर हम रङ्ग बिरङ्गके नाश्ता बनेतियै रङ्ग बिरङ्गके जे हुनका खाइके मन होइतै से सबटा हम बनेतियै लेकिन ई दर्दी बेदर्दी अयबे नहि केलखिन अयबे नहि केलखिन तनिको हुनका हमर यादे नहि अबै छै देखै छियै भैयाके पता नहि नीक लगतै कि नहि ई कचरी प्याजके पत्ताके सब मसाला आओर धऽ कऽ मिरचाइ तिरचाइ सबटा तब बना रहल छी देखै छियै जरूर हुनका नीक लगतै लेकिन छथिन कतऽ भैया खेबो नहि करै छथिन दीदी के पास कहूँ गेल होते कनिया हाँ भेलै ये नाश्ता सब बस भऽ गेलै 2 मिनट आरो लगतै राजा बाबू जे समाद कहलक ओहो बिसरि गेलियै देखियौ बाते बात कहथुन ने हुनका बारे में कुछो कुछो राजा बाबू कहै छै ओरिया के रहै लए चिंता नहि करै लए बुझलहुँ तऽ अहाँ चिंता नहि करब नीके से रहैया अहूँके राजा बाबू कथी ओरिया के रहिए हुनका तऽ कनिको याद नहि अबै छै हमर अगर याद अतै तऽ ई बरसाइत पाबनिमे सबके घरवला बाहर से अयलै घर कि हमर घरवाली बरसाइत करे हमरा लेल लेकिन हमर घरवाला के कनिको चिंता छै एलखिन ओ कहला के बादो अरे की करबै की करबै कनिया दूगो रुपैआ भाय कमेतै नहि तऽ केना परिवार चला सकैया आँय हमरा अपने देखलियै 1.5 साल पर एलहुँ हन हमरा नहि शौक छल कि बिछौना लागल रहै आ पड़ल रही ओहिपर भरि दिन के खाली कमेबे करतै घर परिवार कुछ हेबे नहीं एबे करतै कनिया एबे करत झूठो के इहो तऽ भाइये के पक्ष लेथिन ना कियाकि भाई जे छै हिनकर छोट दुलारुआ तऽ भाइये के पक्ष लऽ कऽ बजथिन थोड़े ना हमरा कुछो कहथिन नहि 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 ओ बात नहि है कन वएह बात छै हम बुझै छी हिनकर अच्छा बात। ई सब बात खैर छोड़ू की कहथिन कहलहुँ की ई अपना सतकठवा वाला में नवगछली छलै आम के हाँ से फड़लै कि नहि बड फड़ल छनि फड़ल है हाँ अब आम ताम खाइए के जैथिन नी हाँ अरे आम आब एलियै तऽ आम ताम खाइए के नहि जेबै आ लास्ट में चलि जेथिन जब आम झखड़ लगतै तऽ अपना भाई ला लऽ के जेथिन अच्छा अच्छा कलकतिया है कि नहि फड़ल? हाँ, कलकतियो है। किया तऽ लास्ट में उएह टूटे है, तऽ उएह लऽ कऽ हम चलि जेबै भाय लए। हाँ। कम से कम अपना गाछी के तऽ अथी नसीब भऽ जेतै। सब गाछ के मतलब सब गाछ है बेर बड नीक से फड़ल है, बड नीक से। खाली बस यहाँ आंधी तूफान नहीं है। अगर आंधी तूफान आते तऽ सब आम झड़ जेतै, तऽ बुझते छथिन। हाँ, मौसमो के कोनो ठर ठेकाना नहि रहै है, कखन की होइ है नहि होइ है कोइ देखलक? सएह तऽ बात छै मौसम में तऽ। जनैते इंसान के सोच सोच देखियौ, इंसान के कखन की बदलि जाइ है नहि बदलि जाइ है कोइ देखै है? तनैते मौसमो है भेल। बस बस, भऽ गेल, भऽ गेल। अरे कनिया, की कहू, ट्रेन में ततेक नहि भीड़ छलै, ततेक नहि भीड़ छलै, बाप रे बाप। हम तऽ बाथरूम वाला सीट लग बैस के एलहुँ। बाथरूम वाला सीट लग? लेकिन हाँ। ई तऽ कहै छलखिन कि टिकट करेने छै दुनू भाई के। नहि तऽ टिकट कटेने छलियै। हाँ। रद्द भऽ गेलै टिकट। ओ, से भऽ गेलै? हाँ। अच्छा गे माय गे माय, दै छी भैया के। आ बाप रे, जे जेम्हर से आबै निकास बारी करै लए, उ हमरा मूड़ी पकड़ा ठेल दे। गे किया तऽ माय छोट गे। खुटी के देखे से। कहलियै हन। राखि दियौ, राखि दियौ, हम लऽ लेबै। अरे, अहाँके देखू केहन लगै छै। एह, अरे कोनो खराब थोड़बे लगतै, नीके लगतै। की गर्मी है ना। हाँ, अखन निकालबे केलियै ने, देखबे तऽ केलखिन। वाह, बढ़िया है कनिया, टेस्ट तऽ बड़ सुंदर है। नीक छै? एह, आ जते मन होइ छै ओते खाथिन। हिनके दुआरे खास करके बनौलियै हन। अरे की कहै छियै कनिया, देखियौ अहें दीदी के आँय, की भेलनि दीदी के? कुछ होइ छै की? धू, अरे भाई, कुछ बतेबे नहि कोइ कोइ, केना दुनू मन करै है। ई कोन बात भेलै? अइतै कनि लगमे बैसते। देखियौ, हुनकर घर वाला एलै ग, हंसी खुशी सात रंग के पकवान खाना बनेबते, आ से देखथुन हम बना रहल छै, दीदी जाके सुतल है। इहो कोनो बात भेलै? बुझ। कुछ होय तऽ नहि पुछलखिन हँ? नहि देखथिन ने, दीदियो के खियाथिन केना कचरी जाथुन। नहीं ये हर बात हमरा सीखऽ पड़तै हिनका। ई सब बात नहि कहू, हमरा लाज लागैत रहैया। तऽ जाथुन ने, देखथुन ने। भावो दीदी भऽ के ई सब बात भऽ कहैत सके रहै। कोनो बात पर रुसल होतै। देखै छियै, देखै छियै। जाथुन। ये कहाँ गेलहुँ मिर्चैया वाली? ए मिर्चैया वाली, बाहर निकलू नहीं है। देखियौ ना, हे देखियौ, कनिया बड़ सुंदर कचरी बनेलकै। आउ ना बाहरे आउ। छोड़ू भाई, आउ ना, आउ ना। ये बुझियौ, ए मौगिया के दै छियै गदगदा भैया, ई नखरा जे करे लागत गे, गे, तो नखरा किया करे लगै छै? गे, 1.5 साल पर तोहर स्याह एलो आ तकर बाद तू स्याह लग एको बेर बैठली बैठली? हमरा शौख लागल रहैया से हमर बहू बैसै, 1.5 साल पर एलहुँ हन, हमरा से कनि हप गप करै, आ से तू बतियाइ लए नहि चाहै छै, पड़ल छै। तऽ चल चल, बाहर चल, चौकी पर बैसिया, चल। आ एना जे रवि गे, की अभी की होइ हो नहि होइ हो, खोलि के कभी तकर बाद न। दीदी, आबू ना तऽ दीदी। बनाउ बनाउ कनिया अहें, अगर मन नहि नीक है हमरा बुझाइ। घरवला जे आयल रहितनि तऽ हुनका कतऽ धरितियै आ कतऽ उसारितियै? आ दीदीके घरवला एलखिन तऽ देखियौ अलगे छिड़िया रहल, जेना की भऽ गेलै। पहिले हँसी खुशी पहिरतै ओढ़तै, नीक जकाँ रहितै, सात रङ्गके खाना बना कऽ दितै खाय लए। ओते दिनके बाद हमर घरवला आयल, आ से केना करि रहल है के? ई कोनो बात भेलै? गे माय, गे माय, ओ सबके अपन अपन सोच है, अपन अपन विचार होइ, हम कथी करि सकै छियै? खैर, नीक जकाँ दालि भात आ तरुआ तरकारी बना देबै, भैयाके नीक लगतै। बहुत दिनके बाद आयल छथुन, आ घरके आदमीके हाथके खाना बहुत दिनके बाद खैथुन, बहुत दिनके बाद। खो, देखी कते टेस्टी बने रहे। हाँ, गोबर गोबर का तीन टा खा गेलियै। तो और खा लिए ने? तो हो ना। नहीं, हम नहीं खाए। बुझी गए, कुछ हो ना हो। मोन घूमिए। घूमे हो? हाँ। और की हो हो? इएह से मोन रही एकदम सुस्ती। बुझी, डॉक्टर आर से दवाई दियो नहीं ले? कहाँ गेल छली डॉक्टर? थोड़ी पहिले गे पेट गुड़गुड़ाइ लगल हमरा गई। बुझली कनि आबै छौ आबै छौ आबै छौ बुझले पेट गुड़गुड़ाय लगल झाड़ा फिर के आबै छौ बुझाया कचरी नहि पचल की आँय बुझा भैया की भेलन और दिन किया नहि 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 कनि लोटा लो कनि लोटा लो लोटा की लोटा लो करथिन ये कनि आबै छी मैदान तरफ से ले तू पेट गुड़गुड़ाय लगल हमरा अच्छा अच्छा कोई बात नहीं जातुन जातुन लो ये हमरा लगे बहुत दिन के बाद तेल पक सामान खेल ना शायद ताहि दुआरे किया हाँ हमरा बुझाइए उहे अच्छा, कोई बात किया तऽ नहीं। सादा सादी हम खाय वाला छलहुँ जातुन जातुन जा रहल छी बाप रे बाप बाप रे मैं गई माय गे माय की भेलै भैया के आँय बुझक खाली कचरिए खेलकै तऽ पेट झड़ी पकड़ि लेलकै आ पाँच रंगके तरुआ जे खेतै तऽ हुनका की होतै आँय खैर कुछो हो हमरा ओकर मतलब बाहर से आयल छथिन हम तऽ पाँच रंगके तरुआ बना कऽ धऽ दै छी पेट झड़ी पकड़ चाहे कुछो पकड़ हम की करियै।